केओ तऽ नहि देखी है ने। देख लै छी पहिले चारू बगल गाछी वृक्ष मार कोनो कोनो भूखा फड़के लागल होतै, तब एगो हमरा ब्लाउजके दाम निकलि जेतै। एगो बोझ चोरा कऽ चलि जाइ छै। पहिले ठीकसँ धऽ लै छियै, ओकरा बादमे नहि केओ देखी। ओइ जाइ छी, के तऽ नहि देखे ने। कते भारी लगी गे, आले चलि जाइ छी। चिकन मौगी चल नी आ रोड में ठार कर दे, देख नहीं कर नी। हां दला हो लोग हो के बोल। हां चल नी मौगी के देखा, धान तोला ना दात हो कत कत। हां अहाँ सब कते प्यार करै छी ने। भाग भाग, प्यार करै छी। ओ हल्ला नहि करू ने। हेते नहि करबै, नहि करू ने। तब अहाँ के धान ला दै छियै भौजी? एगो ब्लाउज सियबै धान बेच के। बेला छियै बा। ई फटि गेल। ई धलियै ने कनिका। हमे धैला धरू ना, अहाँ सब कते प्यार करै छी। लोग मारतै तऽ धरू ना। चल चल हे, नहि केकरो कहबै, बुझलियै? तब भौजी एहि धान में बेलो तऽ अहाँके चलि आयत या? सुनू, नहि अथी नहि। हाँ। तऽ अहाँ कीन देब ने हमरा? हाँ हेत, हम 5000 टाका राखने छियै घरमे। रखले छियै? बचकामे राखने छियै। तऽ बचकामे रखले छियै ने? हाँ। तऽ अपना माय बाप चोरा के आना, बुझलियै? हाँ। आ हमरा ब्लाउज सिया देब, एगो साड़ी कीन देब, बुझलियै? हाँ। हाँ, कते प्यार करै छी अहाँके, माया करै छी ने, कते नीक वाह, लगै छै जाब ने? गो। कते सुन्दर लगै छै, चल। बाप रे, हमरा छाती धक धक करे लागले गो। हाँ। चल। आग बा भौजी, होता लोक छूटल छै क्या ना? ए चलू ने, टेंशन नहीं लू ना, हम छी ना अहाँके, टेंशन केला होइए बे? तो पैसा चलू ना। चलू, नहि डराउ। काट देना। धान तब कतौ नहि छै, बादमे ई बोझ लए कऽ कतऽ जाइ छै रे? एनिया तऽ कथी कहै छ? एना बाध दिसन से आब तऽ धाने ने लगल छै। बाधमे तऽ ई बोझ ककर चोरा कऽ नेने जाइ छी? तऽ तोरा के लादा छै कोनो? हाँ एना बाधमे से जे छै से धाने ने छै, तऽ आब तू कतऽ लए जाइ छी? ये सुनू ना, ई हमर जन है, बुझलियै? ई हमरा खेत से धान कटले छलै ना, तऽ उहे ले जाइ छै। एकरा बान्हि देले छी हम। ई तऽ बुझबे ने करै ए छै। जन छी? ई हमर हाँ। एकर जन छी तू? हाँ हो। फेर ककरो बोझ पाँच उठा के नहीं ले जाई, पकड़े भी तऽ फेर बाबू के बियाह देखा देतौ। नहीं नहीं। ना ना, ककरो बोझ नहि छै तऽ। ई हमर जन छै यौ, केना बजै छी अहाँ एना? कोनो आदमी बदल के देख के खेत में जन नहीं हो सकी है। डरो लगा दै छी हन आदमी। ये जाओ, अगर पकड़ा गेलै धान ककरो बोझ अगर खमहार में से उठल रहते तऽ नाम तोरे लगता चमचिकनी मौगी। बाप रे भौजी। हाँ। अखनो तऽ पकड़ाइए जातिए ना। अहाँके टेंशन केला होइ हबे, हम छी ने। हमरा नहि टेंशन करू। हमरा तऽ टांग में थल थल आबे लगै छै ना। ओ कथी करतै, टेंशन नहीं लू, हम छी ने। ओ नहि झूठ बजैत रही। झूठ बात में हमरा बोल ले ना है के जुबान है लाल खला जाइ छै छोड़ जा। ओना नहि करे पड़े, बुझलियै? बाजू बैठन घर से केनका जोर से। हमरा तऽ माइलो खियाबै यहाँ भौजी ना। नहीं नहीं, नहीं मारबे। अहाँ से हम प्यार नहीं करै छी तऽ अहाँके के कथी करत? टेंशन नहीं लू, बुझली ने? तब तब साँझ के चुमा देबै भौजी। हाँ देब। अहाँ हमर सब दिन आके काम करते रह, बुझलियै? हाँ हेतै। कहियो पैसा ले आयब, कहियो कान में के आनि देब, कहियो चूड़ी आनि देब, बुझलियै? हाँ। कहियो साड़ी कीन के आनि देब। हाँ। भौजी। हाँ। भारी लागि गेलै, कनिक ला आराम कर लै छी के। भारी लागि गेल? हाँ। अच्छा ठीक है, आबू धरू। अइया ने बैठू ने, धरू अइया। अरे बा साल एक नती के बोझ छै, कतेक भारी छै ने। देह हाथ कते हौकाइ है। तब खखलनियो लागै छै हमरा तऽ। हाँ, देखू।